मैं हूँ जनता का अधिकारी, मैं हूँ जनता के अधिकारी, जनगणना हूँ पधिकारी, मैं हूँ जनगणना पदाधिकारी, मैं हूँ जनता के अधिकारी, मैं हूँ जनता के अधिकारी, मैं हूँ जनगणना पदाधिकारी, मैं हूँ जनगणना पदाधिकारी। इतना गांव घूमे हैं, कितना आदमी कह दिया कि शौचालय का पैसा हम उठा लिए हैं, लेकिन कुछ परसेंट लोग अभी भी गांव में बाकी है जो शौचालय बनाकर अपना जो है यूज कर रहा है, लेकिन उसका 12,000 रुपया अखन तक नहीं उठाया है। इसीलिए सरकार हमको जिम्मेदारी दिया है कि घर घर में जाके पता लगाओ कि शौचालय कौन व्यक्ति बनाया और वो व्यक्ति 12,000 रुपया उठाया कि नहीं। इसीलिए पूछ पूछ के हम जो है लोगों से विजिट करते हैं कि आपने शौचालय बनाया है कि नहीं बनाया है, 12,000 रुपया उठाया है कि नहीं उठाया है। मैं हूं जनगणना पदाधिकारी और इसी बात को विजिट करने के लिए गांव की ओर चले हैं, लोगों को बताने के लिए, लोगों को जगाने के लिए। देखते हैं, देखते हैं अगला गांव में जाकर के। हर समय अहाँके देहे दुखाइत रहैया? खेतमे तते मेहनत करऽ पड़ै छै ने, कोदारि तोदारि पारऽ पड़त, ओहि पर दुखाइत रहै छै, वजन सब उठबऽ पड़ै छै। से एगो जन के राखि लेतियै रहे से ने। जन कम जते देबै तते तऽ अपने कनि मेहनत कऽ के एते बचि जेतै। जाउ, हमरा अपने लगैया कि जे भरि दिन अकेले घरमे ततेक सब एक भोरे उठै छै, सब काम करैत ए करैत। घरवाली, के की? अरे ये आप ही का घर है? हाँ सर, हमरे घर छियै। देखिए हम जो है बैठू, ब्लॉक बैठू। से आए हैं। बैठू सर। ब्लॉक से? हाँ हाँ। हाँ। हम हुए जो आपको शौचालय नहीं सरकार दे रहा है 12,000 रुपये का। हाँ सर। हाँ, सुनलियै हम सर। शौचालय बनवाए हैं आप? नहि सर, या घर आर बनेलियै हन आ शौचालय के पाइए नहि छै जे बनेबै। तब कहाँ से मिलेगा? जाइ छियै खेत पथार में, गाछी वृक्षी में सब चलि जाइ छियै। सरकार जो है बार बार कह रही है कि शौचालय बनवाइए, उसके लिए 12,000 रुपया का मैं प्रोत्साहन राशि दूंगा। तो आप बनाया है सो कहिए या नहीं बनाए है सो कहिए। सर, हम तऽ नहि बनेलियै, तऽ 12,000 रुपया मिलै छै तऽ दिअ ने, तऽ हम शुरुआत कऽ दै अरे छी। आपको कैसे मिलेगा? शौचालय आप बनेबे नहीं किए हैं तो आपको कैसे मिलेगा? जिसको शौचालय बना हुआ है उसके शौचालय को हम फोटो खींचेंगे, ब्लॉक में ले जाएंगे, है ना, फॉर्म वहाँ भरेगा और पर दिन उसको 12,000 मिल जाएगा। ओ आप तो बनेबे नहीं किए हैं। यानी कि जब शौचालय पहिले बना कऽ आ तकर बाद फोटो घीच कऽ अहाँ लऽ जेबै तऽ देबै 12,000? हाँ। अपन पूँजी लगबऽ पड़ै छै। पहले कहलहुँ कि अपना सर, पैसा लगाइए। कहलहुँ कि जे हमरा तऽ नहि छै शौचालय। हाँ। हाँ, एगो हमरा पड़ोसी के छै, कहबै तऽ ओ हमरा- पड़ोसी का है तो पड़ोसी का संपत्ति हुआ न, वो आपका थोड़े हुआ। चलते हैं हम। नहि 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 सर, है सर, सुनियौ ने, ओ हमर दियादनी भेल, अपना दियादेमे एक छियै, तऽ एना करतियै रहए जे ओहिमे जाकऽ शौचालयमे फोटो घिचा कऽ अहाँके दऽ देतौ रहए। अपना ही है वो? हाँ, दियादे भेलियै। ऐसा बोलना चाहिए ना। हाँ, हिनकर बाबू के बाप के पुतोहु के छै। अपना ही खून हुआ। हाँ, अपना ही हाँ। खून हुआ। चलिए चलिए, दिखाइए कहाँ है शौचालय। चोरा पटरी वाली नहि छथिन, हुन तऽ नये बनेलखिन हँ। ओकरे शो कऽ देब, देखा। चलबै? हाँ। चलू, हाँ। देखिए। ठीक छै सर। हाँ। आउ, हैया आबि गेलियै, चलू, यहाँ चलू। है शौचालय? हाँ, यहाँ। हाँ सर, इएह है सर। कहूँ हमर दियादनी नहि आबै, नहि तऽ तेहन छै कतऽ हमरा शौचालयमे खिलाइ हम धोछिया। हाँ, इएह छै सर, देखियौ ने, हैया इएह शौचालय गेट। तो बढ़िया है। इएह गेट छै, आइयो ने। देखे, चेक करने दीजिए आपको। हाँ, देखियौ ने, आइयो, आइयो ने, अन्दर आइयो ने, आइयो। चेक करने दीजिए। देखियौ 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 देखियौ, इएह भेलै। वो सीट तो बैठाया हुआ है। हाँ सर, पूरा सब चीज है। प्लास्टर भी किए हुए हैं। सर, एना करबै जे केना फोटो घिचेबै? अरे बाहर में खड़ा हो खिंचवाना पड़ेगा। कि एहिमे? हम अंदर में आके देख लिए ना। हाँ। हाँ, खड़ा होइए, खड़ा होइए। गै म्या, गै म्या। खड़ा होइए। ई की भऽ रहल है ये? ई की होय है? हमर शौचालय कथी सरकारी है के से सब कोई घुस के मने हेग लेबै? हां, सब कोई घुस के हेग लेबै? अरे ये कौन है? तीन ये तीन कौन कोई है? एके बेर सर, एक मिनट। में आइए। अहाँके की लगे है सरकारी है हमर शौचालय ये कनिया ये एना नहि हल्ला करियौ किया हल्ला नहीं करिए सर अहाँके कथी लगे सरकारी हुआ कि तो जखन तखन मुंह उठा के जब है तऽ चलि आउ ने अहाँ खैबै हमर घर वाला अपन पैसा से अपन मेहनत से बनौने अहाँके केकरो बाप के कर्जा नहीं धर के बनौने है अरे कथी के हल्ला हो रहा है है कथी के? हल्ला शरम नहीं भेल केना घुस गेलै हमर शौचालय में बिना पूछले है इहे सुनू ने खैबै ने अहाँ जे छै से खा देबै एगो बात अहाँ सुनू ने हमर कथी? तकर बाद हम चलि जाइ छी अहाँके नहि पसंद एने सुनू कहलहुँ कि ई जे छै से सरकारी आदमी छियै आ ई शौचालयके शौचालय बनायल जे देखबै छै ने तऽ 12,000 रुपैआ दै छै के मांगे में 12,000 दे हँ, आ कहलखिन कि जे 2,000 कहानी घूस लागै छै जे तऽ अहाँके शौचालय तऽ हमर शौचालय तऽ हम लेबै पैसा खाली नहि अहाँ खाली हम खाली फोटो घिचा लै छी आओर कुछो नहि एना होइ है हँ यौ सर ऐ, की कहलियै हन मतलब जे शौचालय बना लेने रहै है ओकरा 12,000 रुपया दै छियै हाँ। सरकारी तरफ से आ सर सरकार कहती है कि शौचालय अपना पैसा लगा के बनाइए हाँ। और जब बन जाएगा तो फोटो खींच करके भेजिएगा हम 12,000 रुपया दे देंगे गे माय गे माय आया तो उसी का हम अथी आए हैं ना विजिट करने के लिए हाँ, कि कौन आदमी बनाया है कौन नहीं बनाया है तो हम बनौने छियै हमर घरवाला बनौने छथुन अपन मेहनत के कमाई से तो हमरा तो पैसा मिल सके ना 12,000 आप ही को मिलेगा ना सही जा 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 लेकिन ये कौन महिला हुआ ई पड़ोसी है हमर पड़ोसी हाँ। ये तो कल के अपने दियाद का है हाँ, जा जा जा, जा हाँ, हमर शौचालय हमरा पैसा मिलतै निकलो अहाँ निकलो अहाँ अहाँ निकलू ना जा, जा, सुनू ने कनी फोटो लिअ ने कथी के फोटो जाते ले तऽ हमरो मिल जेतै अहूँके मिल जेतै ये हम थोड़े अहाँके शौचालय उठा के लऽ जायब खाली कनी फोटो हम घिचा लै छियै सर एहन भऽ सके है एगो शौचालय में दूगो फोटो घिचा सके है अरे आप ही का दियाद के लोग है ना घिचा सके है हो सकता है हो ठीक है, सकता है घिचा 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 तें कहलहुँ नहि तऽ आइए सर शौचालय में खड़ा हो जाइए खड़ा हो जाइए आ हाँ सर एगो बात आ खर्चा कते लगतै नहि कहलियै अरे 12,000 रुपया मिलेगा अहाँके कते दिअ पड़तै मैं एको पैसा नहीं लेता है जय भगवान सरकारी आदमी हुए ना हाँ चलिए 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 मुस्कुराइए अरे सीट दिखाई दीजिए ना सीट दिखाई दीजिए ना अंदर का सीट दिखाना चाहिए हाँ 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 चलिए दिखाया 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 हाँ। अब अहाँके भगा अब अब हमरा घरो वाला के घीच दियौ अरे हाय। एक आदमी को खिंचाएगा से खिंचाइए चाहे बहु खिंचाइए हाँ निकलो चलिए बाहर निकलिए अब जाइए बाहर निकलिए कते दिन में आबि जेतै अरे आ जाएगा ना अभी यहाँ से ले जाएंगे फोटो फिर फॉर्म भरेंगे हाँ। अब ये जाते जाते पटना जाएगा पटना से दिल्ली जाएगा दिल्ली से फिर ब्लॉक में आएगा तब मिलेगा ओ जा, जा, यानी एक महीना लगतै ना दू जा महीना अहाँ सबके भगा जाओ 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 ठीक से जाइ छी सब सर अब हमर नहि अब हमर आप क्या घरवला कीजिए? अपन मेहनत से कमा के शौचालय बनौने छथुन हमरा 12,000 रुपया मिल जेतै तऽ कते खुश होतै हमर घरवाला कि हम ओकर घरवाले कते काबिल छियै 12,000 रुपया ऊपर कऽ देलियै सही बात है सही बात है ये सर हैं? एना के नहि हमरा सीट लग बैठा के लिअ ओ ये बात तो सही बोल रही है है कि नहीं सीट लग बैठा के लिअ चलिए चलिए अंदर चलिए अंदर चलिए आओ ना आओ सीट दिखना चाहिए सीट दिखना चाहिए अहाँ सब सब इहे सीट देखा के नीक जकाँ लाब के नीक जकाँ लाब नीक जकाँ क्या फोटो नीक जकाँ हमर घीचो हाँ हाँ आपका फोटो हम निक जगह खींचेंगे और डिजिटल में खींचेंगे और पूरा जो है आपको जो है H D full H D में खींचेंगे अरे तोरी के जा जा गेट बंद कर लेल के केवाड़ी को बंद कर दीजिए। ई तो चूना लाल के कनिया है आई के टाई उई लगा के शू जूता लगा के सीधा बाथरूम में घुस गेले वो भी गेट बंद कर लेल के बाप रे बा मुस्कुराएगा हमरा लगे है कुछ गड़बड़ है बहुत गड़बड़ है एक काम कर छी रुक जाओ चूनालाल भैया का भी खबर दै छी मुस्कुराइए मुस्कुराइए थोड़ा सा ऐसे दीजिए स्टाइल नहीं ऐसे नहीं हेलो ऐसे हेलो हाँ चुनाल भैया हाँ के छ रौ हो भैया हम चुलवा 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 की बात कहाँ छौ तू अभी बौआ कारखाना में छियो काम करैत बाप रे बा यहाँ ने कहै छै तू रहबा कारखाना आ एने लगबे ह केओ ठिकाना नहीं बुझल बात के अब तोहर बात नहीं समझलियो बौआ की बात कहै छै केना समझैयो तोरा हम तोहर जे कनिया ह ना जे के कोनो लड़का एलो हन तोरा घर में आ टाई उ शू लगा के आ सीधा बाथरूम लऽ गेलो हन आ बाथरूम जाके बंद कर लेलकन अंदर से अरे बा हाँ हमरा बहू के बाथरूम में लऽ जाके गेट बंद कर लेलकै हाँ हो हम अपना आँखि से देखलियै अभी एलियै हम पानी ले ला तऽ कहलियै जाइ छी पानी लऽ के जाइ छी हम अपन कनिया के दे दे देखै छी बाप रे बा अहाँके कनिया अरे उ कोन एगो टाई लगेने है चश्मा पहन के से सीधा बाथरूम में घुस गेलो हन तोरी बहिनी हाँ अभी भी घुसले हन रे रे चुलबा रे हाँ तू ओते रह। हाँ, हम ये ओते रह, बाथरूम के गेटे नंग रही है। सुनो ना, हम तो कहै छी जे सरवा है तो ओकरा इकले नहीं दिहा, हम आबि रहल छी। हो चुना भैया, हम एक काम करै छी, हम बाहर से गेट लॉक कऽ दै छियो, तू आब, आब तू। ठीक छौ बौआ। हाँ ठीक छौ, रख। मैं के मैं बाप रे, हम खोटे छी कारखाना आ मौगी खोजे या ठिकाना। आइ आइ तऽ जाइ छियै मौगी के छोड़बै नहि। हम बौआइ छी रने बने, हम मौगी मर्दाबा के साथे करे आ ढन ढन, आइ ढन ढन, आइ नहि छोड़बै। बाप रे, हमरा घर में एते बड़का जुलुम, आइ बाथरूम में मौगी घुसा के मर्दाबा के साथे की करे जात नहीं करे जात से नहीं जान। आइ नहीं छोड़बै, आइ पाँति पाँति दागने बिना छोड़बै नहीं, छोड़बै नहीं। अच्छा लगा ना? है ना अच्छा? हाँ। मन लगा कि नहीं आपको? अरे ये आपका तो जो है फोटो ऐसा खींचे हैं, ऐसा खींचे हैं कि तुरंत जो है वहाँ फॉर्म में अप्लाई हो जाएगा। आइए, चलिए, चलिए ना, चलिए, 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 चलिए ना। हाँ, हाँ। इहा मर्दाबा के लके बाथरूम में चला। हाँ, हाँ। इहा मर्दाबा के लके। अरे ये कौन है मर्दाबा, ये कौन है? ए साला, हाय, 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 तू हमरा बहू के लऽ के बाथरूम में तू की करै छे? या, या, की या। हाय, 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 अरे मैं पदाधिकारी मार दे। अरे ओकरा मारे मार दे, के मार दे, छै। साला ने जा कोट पहन वाला जेब देख, देखाबै देख, सब कोई हम ए, अरे सबको समझाइए ना कैसा आदमी है। ओकरा मार देंगे साले। मारे किया छै हमर और बाप? का- बाप रे। बुझे तो- सुन, हमर बात तो सुन के मार तू बच किया। बे, तू बच बे। हाँ, हाँ। तू दोसर मर्दबा के लके किया बाथरूम में घुसल छै? घुस मैंने तो काम है ता। बुझो। हाँ। गे ते ए मर्दबा से काम तोरा कोन भऽ गेलौ अरे रे? बाथरूमे आँय, वाला से काज छियै छै ना। हम, हमरा लग रहबै, अरे। के दोसरा मर्दबा के साथ अहाँ रहबै? सियान छियै, अहाँ ओ नहि ने छियै जे ई छथुन। अरे बुझै छियै ई पैसा वाला हो, पैसा दऽ के तोरा पलहा लेलकौ। हाँ। गे ने गे। हाँ। गे तऽ तू पैसा पर, बारह पैसा पर। हजार के हम 12,000। 12,000 बाप रुपया रे देंगे बाप। इसको मैं, 12,000 रुपया दूंगा। बुझह, मतलब कोई 12,000 रुपया देतो तऽ तू ओकरा साथे चलि जेबे नहि? आँय? से के तोरा एगो रति माया नहीं लगला? आय, जे से क्या ही अपना समझ लिया हाथ आपका साथ क्या- क्या तोरा समझ लिया? चुटकी भर सिंदूर तोरा मांग में भरलक, ओहि से के तू बिसरि गेला। यो हम पगला गेली, पगला गेली। यो 12,000 रुपया देथुन हमरा। लेकिन हाँ, बुझलियौ तोरा, बड बड बुझलियौ। तोरा मर्दावा से चक्कर चल रहल हो, बुझ गेलियौ। गै म्या, गै म्या। हैया, हम पागल चागल भऽ गेलियै। सुन ना, हम हमर नहीं बात पागल भेलहुँ, तू पागल छै। हाँ? जे ये, सब एहिके फुटबा से तोरा नहीं पसंद, उएह टाइम में हमरा कहि दे अरे जे यहाँ नहीं पसंद छी। देखिए आपको गलत फहमी हो गया है, आपको गलत फहमी हो गया है। सरवा तू ही कहले जो हमरा। यो, नहीं, नहीं, अब 12,000, हमर 12,000। आ, तू हो जो। हम नहीं जेबै। 12,000 की उ 24,000 देतो, ओकरा घर पर हमर देबी। बात सुन, आ, चुप रहो, एकदम चुप। तखन से नाटक केने है के, केने है के। हमर बात तऽ कम से कम सुनू पहिले। गे आखिर बात की है? अरे ई सर छथुन सर। कौन सर? ई सर कोन सर छै कहियो ना अपने। अरे हम हैं पदाधिकारी, ब्लॉक से आए हैं, बुझे कि नहीं? हाँ। ब्लॉक से? हाँ। आज अपने जे बनल नहि छै ने टॉयलेट बाथरूम, हाँ, अपन खर्चा कऽ के पैसा। हाँ। तऽ उ पैसा ई देथुन 12,000 रुपया। अगर एहिमे हम फोटो घिचा लियो, ई लऽ जेथुन, तब अपना सबके पैसा मिलतै 12,000 रुपया, है कि नहीं सर? हाँ हाँ हाँ, यही बात है, यही ये बात बात है ना? यही तो बात। यह बात है के त्यहाँ द्वारा सर आयल खून। सरकार बार बार कहती है, अखबार में कहती है, न्यूज में कहती है कि अपना अपना घर में शौचालय बनाइए, मैं आपको प्रोत्साहन राशि 12,000 रुपया हेल्प के रूप में देंगे। हाँ, बुझलिए? वही शौचालय का पैसा के लिए हम आपके घर तक आए हैं कि बनाए हैं कि नहीं शौचालय, उसी का फोटो अगर खींच नहीं लिए लेते हैं। यहाँ का तो कह दे, हम नहीं चाहिए हमरा पैसा, कह दिया। हाँ, वो भी आप कह सकते हैं। मतलब शौचालय वाला पैसा देथु? हाँ। सरकारी पाई बारह सरकारी हजार पैसा 12,000 रुपया। ओ सर, सर गलती भऽ गेलै सर, गलती भऽ गेलै। बुझिए। गलती भऽ गेलै सर। ऐसे पहले अरे हम आप जो नहीं है, हमको समझ कलर पाए। भर लिया, 250 कलर भर लिया आप। आहा सर, सर गलती भऽ गेलै, गलत फहमी में हम चलि एलियै सर। अरे हमरा तऽ गाँव घर के छाड़ा फोन केलक, कल के तोहर बहु बात शौचालय में बंद भऽ गेलो एगो मर्दाबा के साथी, ताहि पर हम बाप बाप के कारखाना छोड़ि कऽ आ चलि एलहुँ घर पर। आइए एगो बात बताओ, अहाँ के जे कोई कहत कि अहाँ के कान लऽ के कौआ भागल जाए तऽ अहाँ कौआ के देखबै कि अपन कान देखबै? वह बुझिए ना, बुझिए ना, दिमागे नहीं है मदवा के। कोई कुछो कहल तऽ ओहि बात पर विश्वास कर लेबै अहाँ? सर जी फोटो तो खींच लेलिए ना? हाँ, हाँ। आप कते दिन हमर शौचालय वाला देखिए पैसा मिल आपका जेतै? जो है पूरा जो है डिटेल में मैंने जो है फोटो अच्छा से खींच लिया है। हाँ। नाम क्या हुआ है आपका? फोफी देवी। आ फोफी। घर वाला के नाम चुनालाल। चुनालाल। हाँ, फोफी देवी। हाँ। आ घर वाला के नाम? चुनालाल। चुनालाल। चूनालाल। सर गाँव- पैसा मिल जेतै ना? गांव का नाम क्या हुआ? चुनापुर। हाँ। चूनापुर। चलिए 12,000 रुपया पास हो गया। हाँ सर। भऽ बहुत गेलै। बहुत धन्यवाद सर। पैसा कते दिन देबै मिल जेतै? अखन के? है अखनी टाइम लगेगा ना, अभी फोटुए देंगे, उसके बाद जो है फॉर्म भरेंगे और तब पैसा इशू होगा। धन्यवाद सर, लेकिन जल्दी दऽ देब पैसा। चलते हैं हम। हाँ, धन्यवाद। चलते ठीक है हैं सर, जाओ। नमस्कार। कोनो बस सुने ना बुझे बुझे ने समझे हो आ चल बे लाठी रख मारे लागे बस खस बात नहीं बस। जा ये ये बुझा बिना मतलब के इहो खिसियाइए गेलै। आँय बुझिए तऽ सब्सक्राइबर बाबू, अब हम की कऽ सकै छी? हमरा तऽ गाँव घरके छौड़ा सब कहलकै एहि तरहके बात हो, तब ने हम खिसिया के लिए तऽ दू थोपी मारि बैठलियै। आँय अगर एहि तरहके बात रहितै तब तऽ मारलियै कि घरेसँ भगा दैतियै, लेकिन बचि गेल, बचि गेल। अब सोचियौ पदाधिकारी आयल छलखुन शौचालयके फोटो घिचै लए, 12,000 रुपैआ मिलतै ताहिके, आ हम सोचि लेलियै गलत बात। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कोनो बात रहए तऽ ओहि बातके पहिले सोचू समझू आ तब विचार करियौ कि की बात है, ई बात सही है कि गलत है। हमरा जकाँ नहि धरफड़ा लेब आ एहि तरहके बात करय लगब। जेहन गलती हम केलहुँ ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब।